प्रेमक बदलैत समीकरण। बदलैत समीकरण। शुरू शुरू करू। अंजना के माथ शून्य भऽ गेल छलनि, आँखिक आगू अन्हार भऽ गेल छलनि। ओ किंकर्तव्य विमूढ़ भऽ कऽ सोफा पर पड़ि रहल छली। भोरेसँ उत्साह उमंगसँ भनसाघरमे लागल छली। काल्हुक बनल भोजनक मेनू देखि देखि कऽ रंग बिरंगक पुआ पकवान बना रहल छली, घर सजा रहल छली, से सबटा व्यर्थ भऽ गेल छलनि। श्रुतिक गप सुनि कऽ मोन विकल भऽ गेलनि। साल भरिसँ कोना कोना कऽ पति नीरज के मना मना कऽ ई कथा लेल तैयार केने छली। संगहि मोन पड़लनि 4 साल पूर्वक ओ दिन। श्रुति इंजीनियरिंग पढ़ाई करय लेल बंगलोर विदा भेल छली। संग मे जा रहल छलखिन पप्पा। अंजना घर मे असगरे छली। घर मे पुरुख पात नहि होयत तऽ स्त्रीगण के नहि भानस भात मे मोन लगैत छनि, नहि आन कोनो काज फुराइत छनि। अंजना सेहो अनमयस्क भऽ गेल छली। ओहि दिन किछु नहि फुरेलनि तऽ श्रुति के कमरा सरियावल चलि गेली। श्रुति के पलंग पर फेरल कपड़ा अछि, किछु उपन्यास पत्रिका सब ओहिना छीटल पड़ल छल। अंजना सबटा उठा उठा कऽ सजा कऽ राखऽ लगली। ओहि क्रम मे एकटा किताब सँ एकटा पत्र नीचा खसल। अंजना उत्सुकतावश ओहि के खोलि कऽ पढ़य लगली। पत्र श्रुति के क्लास फेलो राहुलक लिखल छल। प्रेम पत्र छल। पत्र सँ स्पष्ट बुझना गेल जे दुनूक बीच अथाह प्रेम संचरित भऽ गेल अछि। राहुल लिखने छल, श्रुति, अहाँके जीवन संगिनी बनायब आर हमर एकमात्र लक्ष्य अछि। दुनू गोटे लागि जाउ अपन अपन लक्ष्य प्राप्त करय मे। जखन आत्मनिर्भर भऽ जायब हम सब तऽ अपन अपन अभिभावक से बात करब। जाउ श्रुति, मन लगा कऽ पढ़ब, हम प्रतीक्षा करब। अंजना के पत्र पढ़ी आँखि नोरा गेलनि आ मोन 20 वर्ष पाछा उड़ि कऽ चलि गेल छल, जेना हुनकर जीवन इतिहासक पुनरावृत्ति भऽ गेल हो। हुनको जीवन मे कॉलेज लाइफ मे रोहित एतबे लग लग छलाह, मुदा प्रतीक्षारत अंजना सँ हुनकर स्वीकृति लेने बिना नीरज संग हुनकर विवाह तय कऽ देल गेल। आइ धरि हुनकर मोनक कोनो कोन मे रोहित ओहिना बसल छथि। मन मे कचोट एखनो होइत छनि। मोन आकुल भऽ कऽ प्रश्न करैत छनि, नहि जानि रोहित कतऽ हेता। हुनकर जीवन हुनकर जीवन केहन बीत रहल हेतनि, हमरा बिसरि गेल हेता कि एखनो स्मरण करैत छथि। कोनो एहन जादू होइत जे कतहु भेंट भऽ जैतथि। सब तरहे सुखमय जीवन रहितहुँ प्रथम प्रेम हृदय मे जखन तखन हाहाकार मचा दैत छल। जीवनक अंतिम साँस धरि रोहित मन मे बसले रहता। मन मे इहो अबैत छलनि जे दैव योग सँ जँ जीवनक कोनो मोड़ पर रोहित सँ भेंट भऽ जायत तखन? मन कहै, तखन की, एक बेर पुनः हुनकर प्रेम पाबि लेब। अंतर मन मे घमर्थन होइत छल, इह, ई पाप होयत अंजना, नीरज एतेक आदर प्रेम दैत छथि, हुनका धोखा कोना देल जायत? मोन कहै, हम एतेक पैघ पैघ गप्प नहि बुझैत छी। प्रेम पवित्र भावना अछि, पाप तऽ किन्नहुँ नहि। भगवानो प्रेम करैत छथि, फेर हम मनुख किए निकने? आ हम की हुनकासँ बलजोरी करब वा वैह की हमरा संग बलजोरी कऽ सकैत छथि? जे काज पवित्र मनसँ आ सहमतिसँ हुअए से पाप भइए नहि सकैत अछि। अंजना इहो सोचथि आ नीरजकेँ पुछियो लैथ जे अहाँकेँ कहियो ककरोसँ प्रेम भेल? जँ भेल तऽ सत्य कहै छी, हम अहाँके हुनकासँ भेंट करैसँ कहियो नहि रोकब, किएक तऽ हम बुझैत छी जे पहिल प्रेम जँ असफल हो तऽ ओकर पीछा कोना आजीवन हृदयके बेधैत अछि। नीरज अन्तर्मुखी छलाह आ अंजना चंचला वाकपटु। नहि नीरज एहिसँ आगू अंजनासँ कहियो किछु पुछलनि, नहि अंजना किछु कहलखिन। ओना ओ सब किछु बतबै लेल उत्सुक छली। शीशा सनक साफ मोन छलनि अंजनाक आ तेहने जीवन साथी छलाह नीरज। हुनकर एक एक खुशी पर न्योछावर रहैत छलाह, मुदा तैयो नीरजक अथाह प्रेम अंजनाक मोनसँ रोहितक प्रेम नहि मिटा सकल। 20 साल बादो हुनकर स्मरण सँ एखनो हृदय मे धुकधुकी छितरा जाइत छल। अंजना ताहि क्षण निर्णय लऽ लेली जे ओ एहि संताप सँ गुजरल छथि, ओहि सँ अपन युवा बेटी के अवश्य बचा लेती। ओ लागि पड़ली पति के मनबऽ मे। संयोगवश नीरज एहि कथा लेल मानियो गेलाह। अंजना बेटी के अनचोके मे खुशखबरी देबऽ चाहैत छली, तें बिनु हुनका किछु बतेने राहुलक माता-पिता सँ कथा के विषय मे बात कऽ बात कऽ एली आ श्रुति के कोनो बहन्ने बजेने छलखिन। संगहि राहुलक माँ-पापा के सेहो बजेने रहथि आ लागल छली भोरे सँ भनसा घर मे पुआ पकवान बनबऽ मे। श्रुति के ट्रेन 12 बजे आबय वला रहै। श्रुति तऽ नहि एली, हुनकर फोन आयल, मम्मी, हम नहि आबि सकलियो, एना कर ने कि पप्पा के संग कर ले आ तू ही आबि जो। हमर कॉलेज मे फंक्शन अछि, संगहि तोरा सबके समीर आ हुनकर परिवार सँ सेहो भेंट करा देबो। हम आ समीर अगिला मास कोर्ट मैरिज करऽ के फैसला कऽ लेलियो। अंजना बेटीक गप्प सुनि झमा कऽ खसली आ नवतुरियाक प्रेमक प्रति बदलैत समीकरण देखि अवाक रहि गेली।